सब गोटे के नमस्कार, हम छी आशुतोष और अपने सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। और एक बेर फिर हम एक नया गेस्ट के साथ, एगो नया अतिथि के साथ अहाँ सबके समक्ष उपस्थित छी। और हमरा संगे छे प्रमोद झा जी, देख रहल हेबै। और प्रमोद झा जी दिल्ली में, दिल्ली के राजनीति में और या ई कही कि मैथिल राजनेता के तौर पर, पूर्वांचली राजनेता के तौर पर बहुत विख्यात नाम छथिन। तो हुनका से मैथिली इंटरव्यू के माध्यम से जाने के कोशिश करबै ई राजनीतिक सफर हिनकर केना तय भेलै। पिछला बेरी चुनाव लड़ल रहथि निगम पार्षद के, किछु वोटसँ पाछा रहि गेल, सेकेंड नंबर पर भऽ गेलथि। तो ई सब पहलू पर बात करबै। और मिथिला और मैथिल के भारतीय जनता पार्टी में कतेक स्थान भेटै छै, कतेक महत्व भेटै छै, सेहो जानऽ के कोशिश करबै। तो प्रमोद भाई, बहुत बहुत स्वागत है अहाँके सबसँ पहिले तऽ मिथिला माइक पर। बहुत बहुत धन्यवाद। संक्षिप्त में ई राजनीतिक मतलब बिहार से अतऽ केना दिल्ली केना पहुँचलिए, खजूरी केना पहुँचलिए और बीजेपी में केना पहुँचलिए, एहि के बारे में कनि संक्षिप्त में अपन विवरण दियौ। 1995 में अहाँके 12वीं पास केला के बाद हमर गाम अहाँके सीतामढ़ी अपने जिला के बाजपट्टी प्रखंड के माधेपुर क्षेत्र के भलनी मदन गाँव अहाँके छै। और अहाँके हम 12वीं पास केने रही इंटर कॉलेज अहाँके दरभंगा कामेश्वर सिंह चंदौना में कॉलेज छै अहाँके, महाकवि कालिदास सुखदेव वहाँ से केने रही। शुरू से विचार अहाँके विवेकानंद जी से बड़ा प्रभावित रही और शिवाजी महाराज से। तो जो वही टाइम में एक तो 12वीं के टाइम में नया भाजपा के अहाँके बिहार में चुनावी सरगर्मी रही तेज 95 के दौरान अहाँके लालू के आतंक से लग, तो उस अहाँके ओहि टाइम में नया युवाओं के लग अहाँके आनंद मोहन जी सेहो आयल रहत ओहि टाइम में। हुनका सब लोग अट्रैक्टिव रहे अहाँके, तो उनका साथ जुड़ले सेहो, चुनाव में बड़ी भूमिका अपन रहले सेहो ओहि टाइम के। फिर हालात बिहार के लालू जी के वजह से ज्यादे मचऽ लगलै, तो बाबूजी कहला, बाबूजी सेहो अहाँके पूर्वी पुपरी में ब्लॉक में छलथिन चतुर्थ श्रेणी के कर्मचारी। तो कहलथिन माहौल ठीक नहीं छै, से दिल्लीए में अहाँ पढ़ू। तो रामदेव कॉलेज से ग्रेजुएशन में अहाँके एडमिशन करेलहुँ और एहिठाम सारे रिश्तेदार सब सेहो रहै छलै। रामदेव कॉलेज दिल्ली के दिल्ली बहुत पैघ कॉलेज, हाँ ओहिमे ओहिठाम से अखनो एडमिशन केनाइ ओतऽ बहुत मुश्किल छै। ओहिमे ग्रेजुएशन के एडमिशन करेलहुँ अहाँके। आ फिर माहौल दिल्ली में एहिठाम अयलाके बाद देखलहुँ कि एहिठाम के लोकल जे समाज रहै अहाँके, ओ अहाँके जे बिहार से लोग जो रोज दिन भरि भरि के अबै, ओकरा प्रति घृणा के भाव अहाँके, देश के भाव कि लोग हमर हक मारल रहल अहाँके। तो ओहि टाइम में बिहारी बिहारी ज्यादा कही अहाँके। तो एहिठाम अयलाके बाद राजनीति अपन संपर्क एहिठाम नहीं रहे लगभग 17-18 साल के उम्र के अंदर, लेकिन एहिठाम अयलाके बाद शिवसेना के कार्यकर्ता से मुलाकात भेल अहाँके। तो सबसे पहले अहाँके 4 जून 1995 के शिवसेना के बैनर तले अहाँके नानक सर पर चलिए हम आयल छी सोनिया बिहार, सोनिया बिहार से एहिठाम ई दीदी सब सेहो रहै छथिन ओहिठाम। तो सोनिया बिहार में एलहुँ, सोनिया बिहार से तो सोनिया बिहार में यातायात के सुविधा के लग अहाँके छीना छपटी ज्यादा हुई पुस्ता पर। तो सबसे पहले 4 जून 1995 के याद है डेट, पहला धरना अहाँके दिन रही नानक सर पर। तो शिवसेना के माध्यम से जुड़ली और एहिठाम शिवसेना के माहौल एहिठाम एहन रही जे सामाजिक स्तर पर के जो दोसर लोकल लोग रहे से अहाँके डरे और अपना समाज के लोग एकता मजबूती मिले कि अपना बिहारी समाज है, पूर्वांचल समाज के लोग छै, मैथिल समाज के लोग जे है, जे एजुकेटेड लोग समाज गाँव से रहतन से लोग सब एहिठाम अयला के बाद पढ़ा लिखा के लोग, तो उस समाज के बड़ा प्यार अहाँके मिलल, तो मान सम्मान से मिले लगलै से ग्रेजुएशन सेहो केलहुँ और राजनीति में शिवसेना के माध्यम से अहाँके एंट्री भेल हमर। और सामाजिक तौर पर पहिला एहन व्यक्ति मैथिल रही ओहि टाइम में जे विधानसभा स्तर पर कराबऽ लगल, एकरा पहचान मिथिला समाज के लग, मैथिल के लग अहाँके जोड़ी जादे कि दिल्ली में हमहूँ नहीं रही, जहाँ मैथिल के कोनो बात भेल मिथिला में बात केलक तऽ कि अपन छी, अपन बात भऽ रहल है, तो अहाँके जुड़ऽ के भेल और समाज के जोड़लहुँ सेहो। भाजपा में 97 में से ज्वाइन केलहुँ और लगभग लगभग पद पर समिति स्तर से लग अहाँके पार्टी के कई प्रमुख पद पर रहली अहाँके। मंडल स्तर पर जे मेन टीम छै भाजपा के ओहि सब में पद में रहलहुँ, सब पद पर। बाकी पूर्वांचल अहाँके प्रकोष्ठ टाइम रहे, तो ओहि टाइम अहाँके पार्टी के हम कार्यकर्ता रही। धीरे धीरे पार्टी हमरा अहाँके मंडल महामंत्री बनेलक सेहो। 2 बार पार्टी मंडल के अध्यक्ष, एक सामान्य से गाँव में जकर कोनो राजनीतिक बैकग्राउंड नहीं छै, बिहार के एहिठाम से 1000 किलोमीटर दूर ओहि गाँव से एलहुँ, एहिठाम कोनो राजनीतिक बैकग्राउंड नहीं, कोनो अहाँके पहचान एहिठाम नहीं, लेकिन अहाँके मेहनत से मैथिल समाज के आशीर्वाद से अहाँके पार्टी भाजपा एहन पार्टी दिल्ली एहन शहर में अहाँके महामंत्री बनलक और 2 बार पार्टी अध्यक्ष बनल। अपन कार्यशैली के देखला के बाद संगठनात्मक संघ के दृष्टि में अहाँके हमर अहाँके सोच रहे हिंदुवादी बाला साहब ठाकरे के भाव लग, शिवाजी महाराज जी के भाव के लग, विद्यापति जी के आचरण के लग, वही भाव के लग अहाँके हम एहिठाम राजनीति सिखली। वीर कुंवर सिंह के वो जोश के लग वो सारा चीज अपना अंदर पहल रहे। लेकिन कई बार अहाँके सहनशीलता भी रहे कि महावीर जैन जी के लग, गुरु गोविंद सिंह जी के लग, उनका विचार से लग सारा चीज के समावेश लग मैथिल समाज के आशीर्वाद से अपन भाजपा दोबारा अध्यक्ष बनला के बाद दिल्ली में 5टा मंडल अध्यक्ष के पार्टी टिकट देलकै, ओहिमे एकटा सेहो हम रही। बहुत सारा तामझाम वाला विषय अहाँ राजनीति में। चुनाव में अहाँ पिछला बेर लड़ल रहियै, की कारण रहे जे एतेक मैथिल समाज एतऽ छै लेकिन तैयो अहाँके वोट नहि भेटल? मतलब वोट भेटल लेकिन सेकंड नंबर पर अहाँ रहलियै। आप अहाँ ई समझ सकै छी कि दिल्ली के राजनीति में अभी भी पूर्वांचल और मिथिलांचल समाज मैथिल समाज के लोग के साथ अहाँके कहीं न कहीं अहाँके संघर्ष करऽ पड़ल। अपने टीम के अंदर भी जगह भी लोग एक्सपेक्ट कराएंगे तैयार नहीं, लेकिन अपन भाव एहन रहे कि पार्टी जब डिसाइड कर देलकै उससे पहला रहे कि चलो ये आदमी चुनाव लड़ सके, पर मजा है गरीब आदमी क्या करता। हम आगे 26 साल किराए पर रहली और किराएदारे के पार्टी टिकट देलकै। दिल्ली में भाजपा एहन पार्टी देश में जो वर्चस्व है, विश्व में नाम है नरेंद्र मोदी जी, वही नरेंद्र मोदी जी के पार्टी के दिल्ली में एक कार्यकर्ता किराए पर वाला व्यक्ति के अगर चुनाव में भाजपा टिकट दे रहा निगम में तो बहुत सारी चीज। उससे पहले अहाँके किछु स्थानीय स्तर पर किछु भेदभाव भेलै सेहो ओहिठाम परिसीमन के टाइम में, लेकिन पार्टी के जे आदेश रहे ओ आदेश के पालन के लिए। और हमरा गर्व है कि मिथिलांचल समाज के वजह से, पूर्वांचल समाज के वजह से आइ 10,000 वोट समझिए 10,000 वोट अहाँके मिलल, प्यार मोहब्बत मिलल, जाहिमे अहाँके हिंदू समाज लगभग 25,000 अहाँके और मुस्लिम समाज 50,000। ओहिमे स्थिति अहाँके सेकेंड पोजिशन पर एलहुँ अहाँ सिर्फ अपना पूर्वांचल समाज मैथिल समाज के प्यार के वजह से सेकेंड पोजिशन में अयला बाद 50,000 एक समाज के एक धर्म के वोट छै, ओहि पर अहाँके हिंदू समाज में बटला के बाद अहाँके 25,000 में 10,000 वोट मिललै और वही पोजिशन में कि हम सेकेंड सिटिंग पार्षद से चुनाव हरेली हम जी। हाजी बल्लू अहाँके आम आदमी पार्टी से पार्षद रहे, फिर कांग्रेस में रहे अहाँके, ओकरा अहाँके चुनाव अहाँके हरेलहुँ, ओ सेकेंड पोजिशन पर, ओ थर्ड पोजिशन पर रहलै, सेकेंड पोजिशन भेलै। किछु परिस्थितियाँ रहै चेंज भऽ सकै कि दिल हम अहाँके समाज के नहि जीत पौलहुँ, बाकी हर समाज गुजर समाज, जाट समाज, ऐसे समाज जे सब समाज के प्यार अहाँके मिलल एक तरह से। कि एकटा मेन कारण रहे एहि लए कऽ बता रहल छी कनि विस्तृत में कि सब समाज के अहाँके साथ प्यार मोहब्बत करऽ के मेन कारण रहे कि हम समाज के दिल जे गाँव के लोग छै ओकरो दिल जीतली कि जे समस्या अपना गाँव के रहे बिहार के गाँव के वह समस्या दिल्ली के गाँव के, बिजली पानी सड़क के असुविधा अहाँके से अपना बिहार में रहे ओहि टाइम में, दिल्ली के गाँव में से दिल्ली के अंदर। तो सबसे लगलै कि हमर अपन परिवार के लोग प्रमोद झा है, हमहूँ अहाँके परिवार के लोग के मान के अहाँके केली। तो हम बहुत बहुत धन्यवाद करै छियै श्रीराम कुंज वार्ड के, श्रीराम कुंज वार्ड के जनता के, खजुरी के जनता के कि विषम परिस्थिति में भी अहाँ सेकेंड पोजिशन में 10,000 वोट मिलल और पार्टी के गर्व छै पर एहि पोजिशन पर। और हमरा एहि वजह से और समाज के वजह से अभी दिल्ली प्रदेश पहले अहाँके भाजपा अहाँके चुनाव हारला के बाद सोनिया बिहार मंडल के प्रभारी सेहो बनेने छथि अभी छी। और अभी जब नया टीम बनी संतोष ओझा जे पूर्वांचल मोर्चा के प्रदेश के अध्यक्ष बनला हँ, वो भी मैथिल समाज से बक्सर से छथिन और हुनकर पिताजी भी अहाँके राज्यसभा सांसद सेहो रहथिन और परिवार हुनका अच्छा बैकग्राउंड, तो हुनकर आदेश भेलै कि हाँ हमरा साथ काज करऽ के है। और पूर्वांचल मोर्चा में प्रदेश प्रचार मंत्री मैथिल समाज के व्यक्ति के अहाँके एहि क्षेत्र में मिलल हमरा गौरवान्वित महसूस कर रहल छी। और ओकरा साथ साथ नवीन सादरा जिला छै ओकर प्रभारी सेहो बनेलनि और हुनका नेतृत्व में संतोष ओझा के नेतृत्व में कनिका समय में जे मेन समस्या अपना एहिठाम के छलैए मैथिल के पूर्वांचल समाज के लोग के कि छठ पूजा करे बड़ी दिक्कत होइ छलैए, ओ लड़ाई लड़ऽ के अहाँके अभियान प्रदेश अध्यक्ष संतोष ओझा जी के नेतृत्व में अहाँके भेलै। ओहिमे काफी अहाँके ओहिमे सफलता भी भेलै अहाँके। जे घाट के योजना के जाके खुद निरीक्षण करनाइ अहाँके। और अभी एकटा और योजना अहाँके पूर्वांचल के माध्यम से, समाज के माध्यम से, कि जे परिवार के लिए सम्मानजनक अहाँके एकटा किट जे है से भी हर मंडल में 11 छठ व्रती के दऽ रहल छथिन, कि जे भाव होइ कि अपना परिवार के कोनो बच्चा प्रदेश के अध्यक्ष बना ले, तो उनका माध्यम से किट अहाँके से सम्मान के तौर पर दऽ रहल छै। और जहाँ जहाँ घाट के असुविधा भऽ रहल छै दिल्ली सरकार के माध्यम से, बुझल है अहाँ सबके, अहाँ सब पत्रकार छी और दिल्ली में के आवाज उठबै छी अहाँ हमेशा, तो जे अपना भेदभाव भऽ रहल है दिल्ली सरकार के माध्यम से छठ पूजा के लऽ कऽ, तो ओहिमे बड़ा अग्रणी भाव समाज के लोग और भारतीय जनता पार्टी स्वयं। अभी अहाँ किछु दिन पहले देखलिए है कि दिल्ली प्रदेश अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा जी खुद जमुना के तट पर जाकर अहाँ के जमुना के अंदर डुबकी लगेलथिन हँ, और वो समझ सकै छी ओहि व्यक्ति के तबियत खराब भऽ गेलै राम मनोहर हॉस्पिटल में एडमिट होलियै, मतलब वो माता बहना जे छठ व्रत करै छथिन 3 दिन से और वो ओहिमे डुबकी लगबै छथिन, तो हुनकर भाव केहन होतै, कते आस्था छै कि एकदम जहरीला गैस वाला जमुना के अंदर ओहिमे भी डुबकी लगा के पूजा करै छथिन। तो मिथिलांचल के ताकत छै, समाज के ताकत छै और संस्कार जे मिथिलांचल के छै, यहाँ के लोग तऽ अहाँके उगता सूरज के प्रणाम करै छै। तऽ मिथिला एहन क्षेत्र छै अहाँके, जे पूर्वांचल एहन क्षेत्र छै जे समाज के देखबै छथिन कि अपना बुजुर्ग आदमी जे भी है घर के हुनका सम्मान करी, तब अहाँके नया ऊर्जा मिलऽवला है। एहि लऽ कऽ हमसब अर्घ दै छियै डूबता सूर्य के, और नया सूर्य अबै छथिन नया जोश के साथ, नया उमंग के साथ, तऽ समाज के नया परंपरा के परिवार के आगे बढ़ाबऽ के लेल ओहि उमंग के साथ आगे अपना एहिठाम प्रारंभ सेहो होइ छै। लेकिन मिथिलांचल समाज के जो गौरव बताओ, सबसे बड़ा खुशी ये है कि 1000 किलोमीटर दूर अयला के बाद भी महाछठ पर्व मना रहल छी, बड़ा गौरवान्वित महसूस भऽ रहल है। चलू तऽ फेरसँ विस्तार से एक बेर छठि के पूजा के बाद बातचीत हेतै। अंत में एकटा सवाल पूछि लै छी इंटरव्यू के अंत, आगा अहाँके राजनीति में की योजना है, चुनाव लड़बै या की योजना पर काज चलि रहल छै? देखू, एक बार चुनाव पार्टी लड़बेलकै अहाँके और पार्टी के आदेश पर अहाँके सफल भेलियै, पार्टी जे कहते से करबै। हम संगठन के सर्वोपरि मानै छी अहाँके, राष्ट्रवाद के सोच के, सांस्कृतिकवाद के सोच के जे बढ़ाव वाला छै, राष्ट्र के प्रथम जे लऽ कऽ जाय वाला छै अहाँके। हमसब तऽ भोगेंद्र झा जी के आदर्श मानै छलियै कि भाजपा के बिहार में बहुत बड़ा नेता छलथिन कैलाशपति मिश्र, हुनका सबके लऽ कऽ आवाज की सोच छलथिन कि भारतीय जनता पार्टी में पहले भारत फिर जनता और पार्टी तेसर नंबर पर। तो इस सोच से अंदर से एकटा अहाँके आवाज राष्ट्रवाद के लऽ कऽ अबैया। तो भारतीय जनता पार्टी जे आदेश देतै से मनोज तिवारी जी बहुत बढ़िया काज कर रहल छथि, मिथिलांचल क्षेत्र से अपना रहै छथि और सांसद सेहो छथिन, बड़ा विकास कार्य कर रहल छथिन और बड़ा मैथिली समाज के बहुत सारा समस्या हुनका माध्यम से सॉल्व भऽ रहल छै। हम तऽ भगवान से प्रार्थना करै छी कि भगवान भारतीय जनता पार्टी के दिल्ली में सरकार बनाओ, जे मिथिलांचल और पूर्वांचल समाज के व्यक्ति के और मदद भऽ सकै, राजनीतिक स्तर पर भी, सामाजिक स्तर पर भी, इहे कामना कर रहल छी। पार्टी जे आदेश होतै से पूरा करब। तऽ चल, ई छलै तऽ हमरा साथे प्रमोद झा, हिनकर ई अपन जीवनी सेहो कहलथि, राजनीतिक उद्देश्य सेहो बतेलथि। तऽ बहुत प्रेरक होइ छै एगो मैथिल अपन गाँव घरसँ निकलि कऽ दिल्ली में अबै छै, किराया पर मकान लै छै, फेर अपन अपन रोजगार के साधन करैत अपन मकान स्थापित करै छै और राजनीति में जे छै से एकटा नया मुकाम हासिल करै छै। तऽ फेर अगिला वीडियो में कोनो नया हस्ती के साथ मुलाकात है। नमस्कार।